मामा नीक से कनि टांग और समेट के बैठा तऽ टांग समेट के बैठा ना बाबू। एकरा लऽ चल, लऽ चल। अरे रुका ना पहिले। आँय? मामी के कनि फोन कऽ के बोलाबऽ ने, फोन करऽ ने, कतऽ छै? किया किया फोन करबै? एते कनि कम से कम लऽ जेतै ने, नहि तऽ बुझै छ कहतै ने कि कुछो भऽ जेतै तऽ उपरा बड़का भऽ जेतै। आओर ओ ठीके कहै छै, फोन करऽ दे। फोन कर। नीक से बैठल मामा, अपना देह लगा के बैठल तऽ ततेक पेट गेलै से देह में सब। हाँ, हेलो। हाँ, हेलो। की की हाल चाल अछि? आइ हाल चाल पूछै छी? चुपचाप फोन रखू, हम आबि रहल छी आइ अहाँके घरे। तकर बाद अहाँके आइ नहि गारि फाड़ि देलहुँ तऽ फेर हमर नाम नहि। हमरा किया गैर फाड़ब? हमरा पर तमसायल छी? श्या बहु झगड़ा केलहुँ अहाँ सब, हैं? आ कहू तऽ, अरे श्या बहुमे झगड़ा ककरा नहि होइ छै? एना लोक जे छै से मारि पीट कऽ भगा दै छै? ज्यादा लबर लबर नहि करू अहाँ जिया जी। आइयो हम ओकरा मारलियै? ओ बमक पता हमरा अहिना झोटा पकड़ के एहन जोर से ठेलक जे ओ अलती में गैर मुड़ी तर भऽ गेली हम। आँय? अरे श्या बहु में ककरा झगड़ा नहि होइ छै? एहिके कारण छै जे अहाँ घरसँ निकालि देबै। ओ कहू तऽ तऽ। ओ तऽ छोड़ू, अहाँ घर से निकला निकली के बात पहिले बाद में हेतै। अहाँ जे हमरा सह के कोदारि पड़ा पड़ा कऽ आ हर ठेला ठेला कऽ जे गैर मुँह बहा देलियै हन, से आबि रहल छी हम। हमरो पता लागि गेल ये, हम रस्ते में छी। जे घड़ी नहि पहुँचलियै हन से घड़ी। एहिठाम हम कोनो काज नहि अहाँके कोइ गलत कहलक हँ। अरे बड़ी जोर बीमार भेल छै, गाँड़ मुँह दुनू जा रहल छै। हाँ यौ, हमरा बुझल ये। एते दिन हर चलेलक हमर सैं से मुँह तऽ गेबे नहि कैला, गाँड़ के तऽ बाते छोड़ू। लेकिन अहाँ लग जहिया से आयल हन तहिया से गाँड़ मुँह केना चलऽ लगलै? बाप रे, सबटा दोष हमरे दै छै। आइ अरे जल्दी सार पकड़ू। हमर छै तऽ हम एकरा कहलियै जे ठीक छै, रहि जाओ। कहलियै 2-4 दिन मे मानि जेतै, भेज देबै। आइ फोन राखू ने। हमरा सैं के जे अगर किछो भऽ गेल तऽ हम अहाँ पर केस कऽ देब। आ केस करऽ बाद अहाँ जल्दी आउ तऽ। आइए बस हम पहुँचैए वाला छी। आबि रहल छियै? हाँ। अच्छा अच्छा, आउ आउ आउ। रे बौआ, बाप रे बाप। बाबू। एकर कनिया तऽ मामा। ए, हमरे पर बिगड़ि रहल छै, आँय? आइ हम की- बाबू। आइ कहाँ छै हमर? देख। आइ देखियौ। भैया छै मामा। आइ ई हमर से नहि छियै। हमर से कहाँ छै? कहाँ छै हमर से मनवा? जल्दी बताओ। बाप रे। नहीं तऽ कहि देलियै, आइ बेगर फौदारी कने नहि छोड़ब अहाँके। हम जेल में बंद कने बेगर नहि छोड़ब। आइ कतऽ के देलियै हमरा से? कतऽ के बाप रे देलियै? बाप। भैया है मामा, ए मामी। ई अहीं के सैं अछि, देखियौ ने नीक जकाँ। हैं? ओ बाबू, आब तऽ मामो के नहि चिन्है छै ओ। केना चिन्हतै, जहिया घर से निकाललकै हैं रे तहिया। बाबा पोता रे, बम पोता जिया जी रे, सारा दुआ जिया जी। हे देखी। रे हमर से जाहि दिन हमरा से लड़ के घर से बाहर निकलल रहे, मामा के नहीं देखै छै। ओहि दिन हमरा राजा जी के केस कारी कारी रहे, मोछ एकदम से दाढ़ी कारी कारी रहे, हीरो जकाँ, अमिताभ बच्चन जकाँ लगै छलै जखनी हम देखै छलियै तखनी। आ एते हर जोतेलक, एते कोदारि पड़बेलक, हमरा से के से दाढ़ी मोछ पकवा देलक रे। बाप रे बाप, हे कथी लायब लगबै छ, हैं? अरे हमर सार छै, ई एलै या ओहि दिन से एकरा समझाबैत समझाबैत कि यौ श्याम भाऊ में एना झगड़ा होइ छै, चलि जाओ चलि जाओ। हाँ, लेकिन कहे हम किन्नो नहि जायब, किछु भऽ जेतै नहि जायब, हम जियब एहिठाम मरब एहिठाम। कतबो पुछियै जे की भेल आ कथी लए, कतबो समझबियै, कतबो बुझबियै, नहि हमरा कहए। एकर मतलब छै हमरा भगवत चाहै छी। हमर बहिन मरि गेल तऽ हमरा एहिठाम रहक अधिकार नहि अछि? आँय, यदि हमरा नहि रहऽ देब तऽ हम कतहु डूबि जायब, धसि जायब, मरि जायब। आब एहन हम की करब? हम सब बात अहाँके बुझै छी, हम सब अहाँके चैप्टर गिरी बुझै छी जिया जी। ओ बुझलहुँ? बाबू। खेल नहि खेलौ, खेल नहि खेलौ। आइ जे हमरा साथ किछु भऽ जेतै देखियौ। तऽ आइ देखियौ। हम एहि गाँव में पंचायती बैठा कऽ हम थाना पुलिस के उल्टे चोर कोतवाल के डाके, आँय? देखो तऽ। जे जे मांगै छलै से से दै छलियै खाइ लए, आँय? आ 2-3 दिन से पेट खराब छै, आँय? पूरे आ कपड़े नहि खराब जे फीट छै दै छै। झाड़ा पीस मे। अच्छा, एकटा बात कहू तऽ, ठीक छै, सब गलती हमही केलियै, हमरा अहाँ जेल पठवा देब, बेल करवा लेब, जे मोन हैत, लेकिन ई तऽ अहाँके घरवला अछि। आखिर ई ओहिठामसँ छोड़ि कऽ बहनोइ लए किया आबि गेलै? किया हमरा लग आबि गेलै, आँय? हमरा ई जानऽ चाहै छी कि आखिर बात की भेलै। हैं आ कि हमर सार जे छै से ओहिठाम से छोड़ि कऽ एहिठाम आबि गेल। की कारण छलै हमरा जेल भेजबाबऽ के अछि ने भेजबा देब अहाँ। देखियौ जियाजी, हँ। रोज रोज मना करै छलियै, यौ बौआ के पापा नहि जाउ अहाँ नाच देखै लए, नहि जाउ नाच देखै लए। नाच देखै लेकिन लए। ई बौआ के पोता नहि मानलक। अच्छा, बस सब दिन नाच देखै छलै हँ? रोज अच्छा। रोज नाच बेटा मामा। देखै लए जाइ छलै। अहूठाम जे कतौ गाम घर में जे डिगडिगिया बजै, हँ, भजन कीर्तन होइ, तकरा होइ के कतौ नाच होइ छै आ कहऽ लागै जे आयो जीजाजी फलाँ ठाम नाच होइ छै। मामी मामा राइतो नाच देख के ले, लेकिन नाच देखे खातिर कथी ला अहाँ दुनू को झगड़ा के लिए नाच खातिर से कहू तऽ? बाप रे बाप। अरे हमरा तऽ कहै छलै, की कहै छलै, चलि बताउ जाउ। अहाँ सबके, की बताउ हम? आय ये जाइ छलै नाच देखे लए तऽ जाइ छलै। आय अपन देख कऽ आबै छलै नाच तऽ कहले मचे बहु पता सुति नहि रहिता रहे सारा दुआ। हमरा के हर राति कऽ जे तू डांस कर, जहिना छमक छलो बाई नाचै छै, जहिना ओ चंदनी कुमारी आबै छै स्टेज पर हिलबै लए, काजल कुमारी आबै छै, तू एकरा स्टाइल में नाच कर। कहू जियाजी, आय सब तऽ सब जीजाजी। एगो जे धछिया भैबा कटनी रोशनी नाम के जे छौरी एलै हँ, तेकरा तऽ ई बहु पता लागै कि जेना घर में उठा कऽ लऽ अयतै। बाबू हरदम हमरा कहै रोशनी डांसर के तऽ नाम सुनै छियै। अरे छोरा सब बजैत रहै छै, चाह पीबै लए गेल छलियै तऽ चौक पर। ओकरा स्टाइल में तू नाच कर, ओकरा स्टाइल में नाच कर। से ही कह सारा धुआ ओहे खातिर हमरा ओहि 12-1 बजे राति अहाँके कहै छै? हाँ, उठा उठा के पटक। अब अहाँ कहू जियाजी, ई जे सारा धुआ हमरा कहे तू नाच कर, आय जो काजल कुमारी रो आ उ की कहलियै तकरा जगह तऽ हमरा नाचैए नहि आबै छै। एहि रोशनी कुमारी जकाँ हम केना नाचि देबै? आँय, आ से कहे नाच, ओहे खातिर एते जोरसँ हमरा जाँता पर ढकेललक जे बचि गेल बाल बाल, कपार हमर फटि जेता रहे। जोरे सार। आँय? आँय? आ ओहे ला बजलो ती गहूम पता राता राती भागि गेल अहाँ लगे। लगैया ओहि जन्ममे जे छै ने ई सार ऑर्केस्ट्रा पार्टी खोलने छलियै, ऑर्केस्ट्रा पार्टी खोलने छलियै। अहाँ कहू जियाजी, हम ऑर्केस्ट्रा वाली तऽ नहि छियै जे हम डांस एकरा देखाइए। घर गृहस्थी के करे, खेती बाड़ी करे वाला, घर चलबै वाली हम एगो औरत छी। आय हो मामा। हम खेती बाड़ी करबै, माल जाल पोसबै, के बम पता के हम ऑर्केस्ट्रा देखेबै राति कऽ नाच। रे सार एहने छलो, हँ? रोशनी कुमारी हैं? बनि कऽ। हमरा लगैया कि धिये पुता से एकरा जे छै ने ऑर्केस्ट्रा तर्केस्ट्रा दिस मन चले। सार ओहने छलो तऽ ऑर्केस्ट्रे वाली के भगा के आनि लेता जी, जी। आ बियाह कऽ लेता। आ उ सब छोड़ू, एके गो हमरा जग दुनिया में से आइयो, दू गो चारि गो रहता तऽ मोराइयो दितियै बहु पोता के, जल्दी लऽ कऽ चलू डॉक्टर लग। गए मुँह अच्छा, धोए बाबू, छै। हमरा तऽ जे हेतै से हेतै, पहिने एकरा इलाज करबऽ दियौ। हँ, चलू। समझेबै बुझेबै। ये हँ। बाबू तऽ मामी आँय? बड़ नहि नहि भारी छै। उठाओ, हमरा अपने 3-4 गो भऽ गेल हमरा पतला पतला पैखाना से होश नहि वाह, ई तऽ लगै छै दुनू प्राणी के सएह हाल छै मामा मामी के। पता नहि। मामा, एक कनि गिलास अपनो सतुआ जोर के लगबा भीतरे दो। भरि कऽ ए, पी उठ। लेलहुँ। उठ साथ। हँ। पेट झड़ी धैने यऽ। आ हगिया नहि बुझली ना, चल पहिले। एम्बुलेंस महलते तऽ चलते। जे चल पहिले ओहि रोड पर ला चल। कोई बात नहीं।